हमर मैथिल हमर पहचान और अहाँ सबके चहकती रिंकी अछि अपन यूट्यूब फैमिली और मिथिला के शान। बहुत करीब होली आबि गेल अछि, एनामे हम केना नहि अनितहुँ होली स्पेशल रेसिपी। तऽ चलू बहुत ही खास और बहुत ही स्पेशल हम रेसिपी के साथ अहाँ सबके सामने एलहुँ हेँ। ई अछि हनी स्वीट समोसा, जे बहुत ही स्पेशल और बहुत ही इजी तरीकासँ लेकिन बड़ टेस्टी बनल अइ। तऽ अहाँ सबके हमर वीडियो शुरूसँ लास्ट तक देखऽ पड़त और हमर वीडियो नीक लगैए तऽ हमर चैनलके लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करबै। तऽ चलू फटाफट हम अपन ई होली स्पेशल रेसिपी अहाँ सबके संगे शेयर करू। चलू सबसँ पहिले हम की करबै, समोसा बनाबऽके लेल समोसाके डो गुथि कऽ रेडी कऽ लेबै। तऽ हम बाउल लऽ लेलहुँ हँ, बाउलमे ई 2 कप हमर मैदा अछि, एकदम 2 कप मैदा अछि। जेनाकि 2 कप मैदामे हम 4 चम्मच घी डालबै। एकर खास्ताके लेल अहाँ घी डालू तऽ बहुत ही बढ़िआँ बनत। एना अहाँ रिफाइंड भी डालि सकै छी, लेकिन घी डालू तऽ ज्यादा खास्ता आओर टेस्टी बनै छै समोसा। तऽ हम घी डालि देलहुँ हेँ आओर एकरा हम बढ़िआँ जकाँसँ हम एकरा मिला लै छियै। तऽ देखू कतेक बढ़िआँ जकाँसँ ई एकदम घी आओर मैदा मिल गेल अछि। देखू हाथमे मुट्ठी देखू आटाके जे बन्हाए लागत तऽ समझि जाउ बढ़िआँ जकाँसँ मिल गेल अछि। आब हम एकरा कनि कनि पानि डालि कऽ हम एकर ने ज्यादा सॉफ्ट ने ज्यादा टाइट डो गुथि कऽ रेडी कऽ लै छियै। जते जते अहाँके पानिके जरूरत अइ डालि डालि कऽ अहाँ डो गुथि कऽ रेडी कऽ लिअ। तऽ देखू हमर डो करीब आब गुथा गेल अछि, ने ज्यादा टाइट अइ ने ज्यादा सॉफ्ट अइ। एहने हुअके चाही समोसाके डो। आब हम एकरा 15सँ 20 मिनटके लेल ढकि कऽ हम एकरा देखू कते बढ़िआँ गुथा गेल अछि, 15सँ 20 मिनट ढकि कऽ छोड़ि दै छियै। उम्हर ढकि कऽ हम छोड़ि देलहुँ हेँ। ई घरके बनल मावा ई खोआ, कियाकि देखू घरके बनल के खोआके अहाँ बनायब तऽ ई जे स्वीट समोसा जे बनायब ने तऽ 3सँ 4 दिन रहत, आओर मार्केटके खोआके बनायब तऽ 1सँ 2 दिन ही चलत आओर नहि तऽ खराब फेर भऽ जायत। तऽ हम घरके ही खोआसँ बनेलहुँ हेँ कि ई 3सँ 4 दिन चलय। एकदम फ्रेश घरके खोआ अछि। एहिमे अब हम 4 चम्मच ई मिल्क पाउडर डालि रहल छी, 4 चम्मचके करीबमे अइ। एहिमे हम चीनी नहि डाललहुँ हेँ, एनाहिते मीठ भऽ जायत, मीठा एकदम रहत, हल्का मीठा मिल्क पाउडर जे डाललहुँ हेँ ओहिसँ। आओर ई हम 3सँ 4टा इलायचीके कुटि कऽ डालि देलहुँ हेँ। एहि सबके तीनूके हम मिक्स कऽ दै छियै। एहिमे अहूँ सब चीनी नहि डालब, मिल्क पाउडर मीठा होइ छै ओहिसँ ई मीठ भऽ जायत आओर टेस्टी भी स्टफिंग जे अइ बनि कऽ रेडी रहत। तऽ देखू ई तैयार भऽ गेल अछि, हम एकरा साइड कऽ दै छियै। एहिमे आब चलै छी नेक्स्ट प्रोसेसमे। आब हम नेक्स्ट प्रोसेसमे चाशनी बनेबै समोसाके। तऽ देखू हम 1 कपसँ कनि कम चीनी लेलहुँ हेँ आओर हम ई 1 कप पानि डाललहुँ हेँ। कियाकि 1 कपसँ हम किया कम कनि चीनी लेलहुँ हेँ हम आगाँ अहाँके बतायब। तऽ देखू आब हम एकरा एकदम गैसके फ्लेम जे अइ ने एकदम मीडियम अइ आओर हम एकरा मिक्स कऽ दै छियै। तऽ देखू चीनी जे अइ मेल्ट हुअ लागल। देखू तऽ देखू आब हमर चाशनी बनि रहल अछि। तऽ हम एहिमे इएह लेल अहाँके कहने रहूँ हम किया डालने रहूँ 1 कपसँ कम चीनी, कियाकि हम एहिमे 4 चम्मच हनी डालबै, शहद जे होइ छै। ई डाललासँ अहाँके हैत कि चाशनीके कलर भी नीक भऽ जायत आओर एकर टेस्ट नहि अइ जे जे मीठा समोसा जे बनत ने स्वीट समोसा ओ बहुत ही टेस्टी बनत। तऽ कनि हम उठाकऽ ई कटोरीमे डालिकऽ ई शहदके एकर यूज कऽ लै छियै, वेस्ट किया करियै। ई तरीकासँ एक बेर अहाँ सब ई स्वीट समोसा बनाउ, गारंटी लै छी कि बहुत बढ़िआँ अहाँ सबके लागत। देखू कतेक बढ़िआँ देखऽमे एकर कलर भी लागि रहल अछि। आओर एहिमे हम 3सँ 4टा कुटिके इलायची डालि देलहुँ हेँ, कियाकि चाशनीमे इलायची डालू तऽ बहुत ही बढ़िआँ टेस्टी लागै छै। तऽ देखू आब हमर करीब ई चाशनी बनिकऽ रेडी भऽ गेल अछि, एकदम बनिकऽ रेडी अछि। हम गैस ऑफ कऽ दै छियै आओर एकरा हम साइड कऽ कऽ राखि दै छियै। चलै छी अब हम नेक्स्ट प्रोसेसमे। तऽ देखू 10सँ 15सँ सॉरी 15सँ 20 मिनट भऽ गेल अछि। आब हम ई एकदम बढ़िआँ सॉफ्ट भऽ गेल अछि आटाके डो। देखू एकरा हम बढ़िया जकाँ से मिला लै छियै। अब हम पूरी से डबल लेबै, जे आटा के डो अछि ने एकदम पूरी से डबल लेबै, कियाकि एकदम छोटा छोटा ई समोसा बनै छै। ज़्यादा बड़ा बनायब तो बहुत ओते देखऽमे नीक नहि लागत। आ छोटा छोटा मिनी समोसा जे हमसब कहै छियै ओ टाइपके बनाउ तो पूरी से डबल अहाँ आटाके डो लिअ। और देखू एकरा ई तरीकासँ हम बेलबै जेना समोसाके लेल बेलाइया। तो देखू हम एकदम ई तरीकासँ बेल लेलहुँ हन। और हम एकरा अब की करबै, देखू ज़्यादा ने पतला बेलू आ ने ज़्यादा मोट बेलू। अब हम एकरा कट कऽ लै छियै बीचसँ और एक टुकड़ा उठा लै छियै और कनि अंगुलीमे पानि लगा कऽ एहिपर लगा दै छियै, जैसे ई एक दूसरा कॉर्नर जे ने चिपकि जाए। ई लाइट चलि गेल छलै हमर बीचमे। तऽ देखू हम एहि तरीकासँ हम एकरा मोड़ि रहल छी कोनके शेपमे और एकरा दबा दै छियै। देखू कते बढ़िया बनिके छोटा छोटा रेडी, कते सुंदर देखऽमे लागि रहल अछि। और ई हम जे खोआ वाला स्टफिंग है ओ कनि डालि दै छियै। एहिमे ई नहि है कि कोचि कोचि कऽ अहाँ भरि कऽ एकदम डालू, कनिक डालू, कनिक जते अहाँके नीक लागै ओते डालू। अहाँ कोचि कोचि कऽ भरऽके एहिमे जरूरत नहि छै। आ एकरा एकदम चिपका लै छियै। देखू कतेक बढ़िया देखऽमे लागि रहल अछि ने, ई देखऽमे छोटा छोटा बहुत नीक लागैया, ताहि दुआरे ई अहाँ छोटा छोटा बनाउ, बहुत ही देखऽमे नीक लागत और टेस्टी तऽ बनबे कर। तऽ देखू फेर हम दोसर, देखू ई कते मोट अइ देखा रहल छी। जे ई पतला अहाँ एकरा नहि बेलब, कियाकि पतला जे बेलब ने तऽ ओ टेस्टी खास्ता नहि बनत समोसा। कनि मोटगरे अहाँ बेलू तऽ बहुत ही टेस्टी बनत। तऽ देखू फेर हम डालि देलहुँ हेँ एहिमे मावावला स्टफिंग जे अछि और एकरा हम चिपका दै छी एहि तरीकासँ। तऽ देखू इहो बनिकऽ रेडी भऽ गेल। इएह प्रोसेससँ हम सारा समोसा बनाकऽ रेडी कऽ लेबै। इएह प्रोसेससँ कतेक बढ़िया देखऽमे लागि रहल। तऽ देखू इएह प्रोसेस हम सारा समोसा बनाकऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ, कते बढ़िया देखऽमे लागि रहल अछि। चलै छी अब नेक्स्ट प्रोसेसमे। तऽ इम्हर हम ई गैस पर कढ़ाईमे घी गर्म होबऽ लेल डालि देलहुँ हेँ। ई समोसाके हम घीमे बनेबै तऽ ज़्यादा टेस्टी बनतै। और घी जे अइ ने एकदम मीडियम गर्म होबऽके चाही, कियाकि समोसाके जब भी हम छानब तऽ मीडियम गर्म तेलमे ही छानब और गैसके फ्लेम मीडियम राखब, तहने समोसा अहाँके खास्ता बनत और टेस्टी बनत। एकदम मीडियम फ्लेममे अहाँ समोसाके छानू, कियाकि ओ अन्दर तक अहाँके एकदम परफेक्ट तैयार रहत। तऽ देखू उलटि पुलटि कऽ हम समोसाके छानि रहल छी। कतेक बढ़िया देखऽमे लागि रहल अइ, छोटा छोटा एकदम। तऽ देखू कते बढ़िया हमर समोसा छना कऽ रेडी भऽ गेल अछि। लगैए ने पहिले कि 1 रुपैआमे जे समोसा हमरा सबके भेटै छलै ओ समोसा देखऽमे लागि रहल अछि। तऽ देखू ई बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। हम निकालि लेलहुँ हेँ, सीधे चाशनीमे डालि देलहुँ हेँ जे हम चाशनी बनाकऽ रेडी केने रहियै। और नेक्स्ट सबके भी हम जे रखने छी बचल अइ ओकरो हम डालि रहल छी। इएह प्रोसेससँ हम सारा समोसाके छानिकऽ निकालिकऽ सीधे छानिकऽ निकालबै। और हम चाशनी जे बनाकऽ रेडी कऽ कऽ रखने रहियै ओ हल्का गरम होबऽके चाही, तहने अहाँ समोसा छानिकऽ सीधे डालने चलू ओहिमे। तऽ इएह प्रोसेससँ हम सारा समोसाके बनाकऽ निकालि लेबै। तऽ देखू हम सारा समोसाके बनाकऽ निकालि लऽ रहल छी और चाशनीमे सीधे डालि देलहुँ हेँ। एकर बाद हम 5 से 10 मिनटके बाद हम अहाँके तऽ लिअ हनी स्वीट समोसा होली स्पेशल अहाँ सबके सामने बनिकऽ तैयार अइ। देखू कतेक बढ़िया हम एकरा गार्निश केलहुँ हेँ, होली स्पेशल अइ तऽ डिफरेंट किछु गार्निश होबऽके चाही। कते बढ़िया देखऽमे लागि रहल अछि। अहाँ सबके हमर ई रेसिपी पसन्द आयल तऽ एक कमेंट जरूर करू और हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करियौ। और शुरूसँ लास्ट तक अहाँ सबके हमर वीडियो देखऽके लेल तहे दिलसँ धन्यवाद।